ई वीडियो सिर्फ एंटरटेनमेंट पर्पज के लागि बनाल गेल छै त अपने सब देख के अनि ठाने ले। घर जाके छेड़बे तो कोई बोलती रे। तोर भाईजान आ गाड़ियों के भाईजान फोड़ देबू। देखै छी कपड़ा के कलर हिसाब से बाइक चेंज कर। माय बाप कल के पढ़लाई त पढ़बे नहीं गेलै, अखनी देखी ना कॉपी लगा बैठल है। पहले के कथी अर्थ अखनी भैंस के में 3 मार लेता है। चाही नहीं हमरा आर के बड्डी बनबै। एहिके लागि बड़ निक लगैया भौजी। हाल के काम खत्म कऽ लै छियै आ बहुओ से बतियाए के है। हाल के काम खत्म। चलो ना बात गिरा दे फेंक दे बैठू ना। और निकल गई भौजी। रे चिन्ह नहीं लगे पक्का दुखरन लाल हमरा लगे। तोरा नहीं देखायो आइ के भाव लहसुन चढ़ल हौ। रे बेसी बचबे हमरा मोटरसाइकिल पर चल उतर, चल बेसी बचबे उतर। ए दोस्त मिस्टेक से निकल गेल, ले चल ना तो गाड़ी जाके देखै छियै। बैठ ना त। के अंग्रेजी बोझे सर? देखै छी पहिना सार देबो एके हुराट देबो कि तोर भाईजान आ गाड़ियों के भाईजान फोड़ देबो। नहीं चिन्ही रे। रे दुखरन लाल ये तोर माल जाल जाल। हाँ माल जाल। My गे रे लाठी लग अबे रे मार नहीं तो कपार में उतर न रे उतर न उतर न। देखी छे आय रे तो बिलरा टाटा बुझाई छी रे सार बुझाई छी कि बोईटा के आदमी भ गेली रे। तोरा जगह गांव में रहियो, तोरा जगह रहती तेना रहतियै। देखै छी कपड़ा के कलर हिसाब से बाइक चेंज करै छी। जूता देखै छी ई तोर घर चले तू एमे बिका जेतो पूरा ते ने तेहन जूता। ई देखै छी अभी तो 2 बजे बेच देबो ना त ई कथी BMW चले तो BMW सार भींची के BMW देखी सार के मिले मां ने पियतारी ई धिये पुता से फेकू चलू बुझली। एकरा भैंसी दोसर के चर्बी है अपन कर। अच्छा कथी खुतुर फुतुर गाड़ी छी रे? नहीं कुछ होना है। चल आइया नहीं दलानी में रेनिया खोबारे में मुंह लगा देबो। हां ले ना ले काल भेटी छी। ले ले ना ले ई भैंसियो सब देखै जहीं जदर भाग जात रहे ले ना भैया ठीक है बढ़िया है। लेकिन गाड़ी स्टैंड लगा स्टैंड अथी होलो। हां और आओ कुछ नहीं पूरा है तारते माथा दुखाए लागल। जाइ छियै गोरिया भैंसी के पकड़ के आ दूहि के चाय बना के पिए पड़तै के माथा झनझना गेल भाई। गोरिया भैंसी बनाए ली कि भैंसी लऽ गेली खोलि के धिया पुता चरबऽ चाय पड़तै। 5 गो भैंसी गाभिन है आ 5 गो भैंसी बियाए वाला है। मतलब कि एगो देते भैंसी 20 लीटर के तो 20 20 20 40 40 80 90 100 100 लीटर रहते। एगो से एक्चुअली बेच के एक्चुअली अपन ट्रेन होते ना ट्रेन बहान चौके खरीदा पड़ते और यहाँ से चाइना जाए लगी वो ट्रेन बना भी पड़ते ट्रेने लगे तब 10 गो भैंसी और धरा पड़ते है। 10 गो भैंसी और धरबे तो भई जते उसे। अब कही पर देखिए ना कि नहीं चला वाला है फार्म सारम हम बच्चे सब डूब जाते। देखै छी फेकुचन के फेकुचने रहिए धिया पुता में माय बाप करके पढ़लाई त पढ़बे नहीं गेलै। अखनी देखी ना कॉपी लगा बैठल है। पहले के कथी अर्थ अखनी भैंसी के में 3 मार लेता है हैं चल त 76 4 80 80 पर ए केना है रे? ठीक है ले ना ले ना बैठ ना त कुर्सी भीतरी है बैठ जा। बैठुला नहीं देबी कि लक है हमी। नहीं नहीं अनवा दै छियै ने टेंशन करा लै छी तू। हां ठीक ई रहौ के हबो होइबो कि नहीं बैठे लागी? ओए रे बैठक के बात करै छी तू। नहीं, उ लगे नहीं तो देख के तो लगे हमरो है कुर्सी है। दीवार उवार लाग गेल कुर्सी में। मगर एक अपना बैठल अपना टूटल पर बैठल है, अपना और के लाग कुर्सी। अखन त मंगा दू सोफा सेट। बेकार छी लेलु। देखै छी रे उ घर, उ घर के जबरी में नांगना नचे हो ओइ पर बैठा के नचा दू। उ घर हमरे है तोरा पता नहीं हो। तोर घर है। रे भाई तोर ले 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 छोड़ छोड़ कह करिया भैंसी का दूध पीबी कि गोरिया भैंसी के? इला से दुनू के स्वाद फरक फरक रही है। नहीं रे, करिया भैंसी का दूध पीबी नहीं तो अयन से लगा घर तक छेड़ते जेबी, आ गोरिया भैंसी का दूध पीबी तो घरे जाकर छेड़बी। हमारा तो भाई गोरिये भैंसी ऑप्शन ठीक लगे। घर जाके छेड़बी तो कोई बोलती रे नहीं रे, कैला क्यों बोलता है, खाली रास्ते पर रहा नहीं छेड़िए। हाँ तो हमार कॉपी नहीं कर भाई, कोनो दूध नहीं पिया के हमारा तो दोनों ऑप्शन है गलती लगे कि ऑप्शन है गलती नहीं पीबो हम कोनो दूध। मौकी उठा। अरे गोबर ओबर साफ नहीं कर छी रो, बड़ मौकी रे, केना रहै छै रो? की कहियो रे, एगो चलवा के रखने छी रे। हाँ अब थाहे न लगे ओकर मालिक हम छियै कि उ हमार मालिक है। बड़ निक लगैया भौजी अहाँ के कजरा। अमीर चान नहीं भेलाव होते मालिक भ जेतै। आई रे तू चलबो रखने छी रो, हमरा तो तू एक नौकर छी बुझाय। हमरो सेम डाउट जाय छै। तो की कहियो रे, काम धंधा करे पड़ते एहन होलिया बन जाए की देखी ना त कहाँ तोर मालिक? मालिक हाँ। मतलब नौकर उहे न फकीर। हाँ उहे नौकर अमीर चंद का। हाँ अबे है देखी छी अबे ले त कहता केना की उताबी तो ठीक है आल खबर तोला बैठला विदेश से लियो चॉकलेट उकलेट नहीं लाव पैलियो की कहियो दौ छोड़ चॉकलेट फकलेट आब मथी खोलबो नहीं लगे जोगे सब तब आइन देबो चॉकलेट। तू ई सब खो चॉकलेट चॉकलेट खइ काम नहीं तू दूधे देख रहे हो चॉकलेट को दूधे दूधे पी के रे अत्ते प्रकार का चॉकलेट है ये देखी छी लंदन डेयरी। ई देख तोर चॉकलेट में पावर देखी छी कति है, एक फाइन मारो तो तुझे इनसे फंसेगी देख के चोरी में। अते महकै है। हम जे रही ने एकरा ठाव पर त रोबोट लाइक बता दे, रोबोटे से गोबर उठले। धौ छोड़, मजबूरी के नाम है महात्मा गांधी। हाल हाल के काम खत्म क लै छियै आ बहुओ से बतियाइ के हाल हाल के काम खत्म क लै छी बतियाइ पड़तै ना। देखी छियै ई 5 गो भैंसी आब बियाय वाला है आ एगो भैंसी दे 20 लीटर दूध तो बुझी 20 लीटर दूध कते दूध नहा जाइत होबी मालिक जाइ छी अपने बोलेरो से फेंक दिया। ए कते मौके है हटा नहीं सके। ए जो जल्दी फेंक दिया ये आ 500 रुपया इसे रख छु चाय पी लिया जो जल्दी जो होते मालिक जो बोलेरो कही देखी छियै सबसे बोलेरो बोलेरो से गोबर फेंक है। चल देखी छी चल चल दुनू के बोइचो अपना और एकरा तो अनारे समझ छलियो खिलाड़ी निकल गेलो रे। हां हमहु विदेश उदेश छोड़ के आ एकरे में नौकरी क लै छी। ये चल ना तो चल बाप रे बाप तो धनी गेलो छो देखी तो नौकर यार। मालिक कत फंसा के रखे है, फटाफट काम कहते कह देबे चल जा। पिकअपो के गोर दुखाए हमरा अपने दुखाए। गुरुजी हाँ चलो चलो ना बाप की जिरा फेंक दे बैठू ना। गुरुजी चलो बाप के अब जिरायत पर। हाँ रे बाप रे बड़ धनी गलत आदमी जरे पंगा ले लेलु बेकारे हम विदेश जाइ छी। जो लगैत रे रे अइया के छोरा सब पागल है धो झूठे के ई सब चिकन खाइ जाय हो विदेश रे। देखै छी धो भैंसी पाल के यार देखी बॉडी देख लियो ओते प्रॉपर्टी बुझली ओते नेपाल में बड़ ढुआ है बुझ गेलियो यार। ओए जाकर रौदा में सब आप सब के बोलबा पड़तै भैंसो यहू पर बहुते ढोआ है यार यही सब छोरा के यही कमाई पड़तै ले कथि कथि रिस्क में काम कर छै इतना ठीक है, ढुआ आवे ई तो ले, देख ले, बोलेरो ले, सुलेरो हाँ, नौकर हाँ। जाइए बाप रे बाप दिमाग हैंग होलो या चल होका ले की छेड़ा सके केना करी बोल। मानऽ पड़लियो तोरा। हमहूँ आर एकटा छोटका फार्म खोले छी, आइ अही रह के सोचली इनका मतलब मदद सदद कर दिए। विदेश बेकार झूठे जाइ छै। हमरा आर के लै छलै विदेशे है जे है है से है। अच्छा तू आर तब हमरो काम चौपट करा देबी रे। ओए हमरा लै छलै तऽ तू एक हाँ, झूठे तू के आब बकरी बच्चे चरबै बड़का छी आदमी यार। गेली। ए, आब अपना कथी कहियौ, आदमी- छोटका मोटका खोलि ले। ए, हेल्प छोटका कर दिया, खोल प्लीज। हेल्प मतलब बकरी फार्म खोल ले तू अब। हाँ एगो हाँ बकरी उहे फार्म। बकरी गाय मतलब एगो दूगो रहते पूरा आर के बॉडी एहि के बनबै लागी चाही ने कनिका। नहीं तो हमर बॉडीए नहीं देख। सुन न, तऽ उ हमरे उ चलबा नहीं छलो, ओकर बाप के जिरात पर ने कनी बड़का के प्लॉट है, बुझली? तो तोरा के ओहिमे खोलवा दी। ठीक है ले ले कनिका मतलब आब लागऽ पड़ली ने काम। ले ने तऽ काल्हि भोरे या ठीक, हाँ। एहन गोरिया भैंसी के दूध दूध होतै तऽ चाय ताय पियब कनी आ बातचीत कर छी भैंसी के अथी जे फार्म खोलतै तऽ फार्म खोलतै ले। याद है ना, बहुत टेंशन हो हमरा बहुत। भैंसी सब बियाए वाला है, देखभाल करे वाला क्यों नहीं की जो चार गो रसियन बोलबो पड़तै। एहन भैंसी के देखऽ लागी तेने बुझाइ हमरा।